जकरासँ ट्रेनिंग लऽ रहल छियै अकैछ भऽ कऽ कहि रहल छै कि जाउ घर जाउ। ई सब ट्रेनिंग देथिन, आयल छियै ट्रेनिंग लेबऽ के लेल। जाइ छै हमर I D card. He him phone पे फोन पे। दुर्बा दुर्बा सबके कहि दियौ तऽ है 30 दियौ सबके, 30 दऽ दियौ, फ्लाइंग किस दऽ दियौ, कहि दियौ सबके, कहि दियौ ना। नहि एकरा नहि। दुर्बा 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 का तऽ गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ स्वागत छै अहाँ सबके आइके ब्लॉगमे। मिथिला के लाल, मिथिला के लाल, चलू करू कमाल। आ हमर दुर्गा बेटी चेनके माला पहिन लेलखिन हँ, देखलियै ने? चेनके माला पहिन लेलखिन हँ। ओ चेन नहि छै, ओ माला छै दुर्गाके लेल। नाकमे लगा कऽ चाभी तात भऽ जेतै, तात भऽ जेतै। नाकमे ना चाभी लगेतै आ तात भऽ जेतै। नाकमे चाभी लगा कऽ तात भऽ जेबै। देखी बाप रे बा पाक। आ 30 दिअ ने एगो दुर्बा, एगो फ्लाइंग किस दऽ दिअ ने, फ्लाइंग किस। आ दुर्बा दुर्बा हे दुर्बा, एगो फ्लाइंग किस दऽ दिअ ने। नहि देबै? जाइ छी, बाय बाय। फ्लाइंग किस नहि तऽ दऽ दे, फ्लाइंग किस दऽ दे। चल एकरा, चल एकरा फ्लाइंग किस दे। शर्मा रहल छै। हाँ तऽ आइ छै वनवासके डे 4 आओर आइके वनवास घरे पर छै एखन तक। तऽ काल्हि रातिमे रुकि गेल छलहुँ घरे पर, ठीक छै। आओर अखन निकलि रहल छै रोशन भाईके पासमे, केना की हेतै स्पीकर रिप्लाई दी ओ सब कनि समझि लै छी, सीख लै छी। ओकर बाद फेर दोबारा घर एबै, लंच करबै, लंच केलाके बाद फेर साँझमे डिनर तिनर पैक करवा कऽ निकलबै होटलके तरफ। तऽ अखन तऽ फिलहाल आइ छी मधुबनी पर, ठीक छै। बाय बाय दुर्बा। किस दऽ दिअ एगो फ्लाइंग किस। नहि देतै, फ्लाइंग किस नहि देतै। अबिते नहि छी, अबिते नहि छी। देखियौ फ्लाइंग किस नहि देतै। आबि गेलै हमरा पास सनियाके लेल। एगो 30 दिअ तऽ, एगो 30, एगो 30 दिअ ने। छब काजल काजल लगा दे हमरा में तू, छब काजल काजल लगा दे कजर बिलैया। तो चलो फिर अब निकल जाए। कतऽ घर जाउ? दै छै ट्रेनिंग, जकरासँ ट्रेनिंग लऽ रहल छियै अकैछ भऽ कऽ कहि रहल छै कि जाउ घर जाउ। ई सब ट्रेनिंग देथिन, आयल छियै ट्रेनिंग लेबऽ के लेल रोशन भाईके पासमे। ऐसे कहै नहि नहि, ओ भऽ गेलै ट्रेनिंग, आब ज्यादा बहुत देर भऽ गेलै ट्रेनिंग, आब घर जाउ। तऽ ई सब ट्रेनिंग देथिन। अहाँ बताउ तऽ ई सब ट्रेनिंग दै छथिन कि हम फोन पे मे काज करबै? ट्रेनिंगे जखन हमरा नहि मिलतै ढंग से तऽ हाँ। खाना खा के आ जाओ, ये बोल रहे हो। अच्छा खाना खा के दोबारा आए ना, ई बोलिए ना ऐसे। ई रोशन भाई छथिन मधुबनी के बी डी ए छथिन, बी डी ई नहीं छथिन, बी डी ए। ई पप्पू भाई मधुबनी के बी डी ए और साथ में छथिन वो मधुबनी में नया रिसेंटली ज्वाइन केलखिन बी डी ई में। सब फोन पे के टीम छै। मौसम बड़ा मस्त भऽ गेल छै, रंगीन भऽ गेल। जते धूप छलक कंटिन्यू एकदम पूरा लागि रहल छलै कि उसनि जेतै, ओनाही मौसम एकदम सही भऽ गेलै, एकदम पूरा ठंडा ठंडा चिल्ड मौसम भऽ गेलै। लऽ ने एक दिन लऽ लै छियै ट्रेनिंग उनको संगे। हाँ रसुल भाई, पप्पू बोला है कि भौजी के संगे सेहो ट्रेनिंग लेबऽ पड़त। तऽ भौजी तऽ अहींके कनिया लगती ना, तऽ लऽ एक दिन ट्रेनिंग लऽ लै छी उनको संगे। तऽ रोशन भाई सबके मार्केट छोड़ि कऽ, ठीक छै, हुनका सबसँ ट्रेनिंग लऽ कऽ आइके आबि गेलहुँ घर। घर पर एलहुँ, मस्त खाना पीना खा पी कऽ सुति गेल छलहुँ कनी काल, ठीक छै। सुति गेल छलहुँ कनी काल, सुति गेल गल छलहुँ, हमरो भाषा परिवर्तन भऽ जाइए। तऽ सुति गेल छलहुँ कनी काल, ठीक छै। सुति कऽ उठलहुँ हँ, अखन कॉल आयल छलै डी टू डी सी कुरियरसँ, ठीक छै। लाइक ओना तऽ एखन हम निकलऽवला छलहुँ, खाना उना लंच इम्हर हमर पैक भऽ जेतै, हम होटल निकलितहुँ, लेकिन एखन डी टू डी कोरियरसँ आयल छलै कॉल, ठीक छै, कि ओ सब किछु हमर पार्सल आयल अछि फोन पे सँ। तऽ पता नहि, हमरा उम्मीद करै छी कि I D Y D आयल हेतै, ठीक छै। तऽ देखै छी फोन पे से की पार्सल आयल अछि। तऽ एखन जा रहल छी D to D courier parcel लेबऽके लेल। देखियौ तऽ फाइनल लऽ एलहुँ हँ अपन I D wise courier office. अहाँके की कहलहुँ, I D card I D badge आयल हेतै। देखियौ I D badge PhonePe private limited, हमर employ code Apurvanand, mobile number, इएह छै हमर I D card. He him PhonePe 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 PhonePe. हाँ तऽ चलू फेर I D कार्डो लऽ कऽ आबि गेलहुँ, इहो एगो आबि गेल, ठीक छै। आओर किछु किछु एखन फोन पे से एनाइ बाँकी छै कि उम्मीद करै छी 2-4 दिन, 2-3 दिनमे ओहो आबि जायत, ठीक छै। आओर अब फिलहाल निकलब होटल लंच उंच पैक करवा कऽ। तऽ फाइनली घरसँ निकलि गेलहुँ हँ आ जा रहल छी अब दोबारासँ अपन होटल। तऽ बस कनी कालमे पहुँचऽवला छी होटल, जायब आओर सुतब। लेकिन खाना पीना तऽ घरसँ लऽए कऽ निकललहुँ हँ, खाना पीना खायके कोइ जरूरत नहि छै, मतलब लेबऽके जरूरत नहि छै। बस होटल जायब आ होटल जाकऽ खाना पीना खा कऽ जे लंच देलखिन हँ गृहमंत्री पैक कऽ कऽ लंच कऽ कऽ सुतैके छै। अरे बाप, फ्लैश लाइट जे आँखिपर पड़ि रहल छै से अजीबे लागि रहल छै, पूरा अन्हार भऽ गेलै, अन्हार अन्हार अन्हार। चलू फेर पहुँचै छै होटल, हालाँकि लेट भऽ गेल छै, 8:30 के आसपास एखन टाइम भऽ रहल छै। हमरा समय 8 हम पहुँचि गेलहुँ। तऽ फाइनली पहुँचि गेलहुँ होटल, ठीक छै। मस्त पहिले तऽ होटल एलहुँ हँ तऽ मस्त नहेलहुँ सुनेलहुँ हँ, ठीक। आओर केश तेश कनि हजामत अपन करऽके छलै, हजामत केलहुँ हँ, नहेलहुँ सुनेलहुँ हँ, ओकरा मस्त फ्रेश भऽ कऽ खाना पीना खेलहुँ हँ। खाना पीना खेलाके बाद अखन देख रहल छी हम 3 इडियट। Welcome idiots. देखै छी 3 इडियट्स देख रहल छी मैं, एक क्लिप देख रहल छी। क्लिप देखैत देखैत नीक लागल, फेर नहि आइ फेरो मूवी देखल जाइ 3 इडियट्स। तऽ 3 इडियट्स अखन लगेलहुँ हँ, ठीक छै। बंद कऽ दै छी वॉइस, नहि तऽ पता चलतै 2 मिनटके बाद पता लिखा देतै कॉपीराइट, ठीक छै। वीडियो अपलोड करिते कॉपीराइट आबि जाइ छै, एहि लेल दिक्कत छै। तऽ फेर दोबारासँ होटल रूम वनवास, मतलब वनवास किया करि रहल छी पता अछि, कैलाकि 14 दिन तक तऽ हमरा होटलमे रुकऽके अछि, पहिल चीज। दोसर चीज ई कि देखियौ घर पर रहै छियै ने तऽ मम्मी रहल, पप्पा रहलखिन, दुर्गा बेटी, नमन, गृहमंत्री सब आदमी रहै छथिन ने, तऽ मतलब कनिक मजा आबै छै, मतलब रहऽमे 2 मिनट हुनकासँ बात केलहुँ, बैसलहुँ, दुर्गा बेटीके साथ खेललहुँ, गृहमंत्रीसँ बात केलहुँ। गृहमंत्रीके तंग करऽमे मजा आबै छै, सबसँ ज्यादा मजा कि ओकरा तंग करऽमे, जतेक ओकरा तंग कऽ सकू ओतेक तंग करू। आ हमर तऽ फेवरेट काज छै गृहमंत्रीके तंग केनाइ। हाँ तऽ बस इएह छै कि एतऽ पर होटलमे मोन नहि लागैत रहै छै, एकदम अकेला अकेला वाला फील होइत रहै छै। आ टाइम बताउ अहाँके, तऽ टाइम एखन कम नहि भऽ रहल छै, टाइम एखन अहाँके भऽ रहल अछि 11:45, 12 बजि गेल छै, लेकिन नींद नहि आबि रहल अछि। लेकिन फिर भी आब कोशिश करै छी सुति जाइके, कियाकि रीजन बिहाइंड कि ज्यादा मूवी देखब फेर सुबहमे हम लेटसँ उठै छी तऽ दिक्कत भऽ जाइए। हमर जे वोडा आइडियावला सिम छलै, वोडा आइडियावला सिमके जियोमे पोर्ट आउट करबेने छलहुँ, तऽ जियोमे पोर्ट, हाँ जियोमे पोर्ट इन करबेने छलहुँ, आउट नहि, जियोमे पोर्ट इन करबेने छलहुँ, तऽ अगर कन्वर्ट भऽ गेल छलै सिम, हाँ वोडा आइडियाके नेटवर्के उड़ि गेल। आब दिमाग खराब भऽ गेल कि की भऽ गेलै, की भऽ गेलै। फेर अचानक याद आयल, अच्छा हम तऽ जियोमे पोर्ट करबा देने छियै, तऽ फेर वोडा आइडियाके सिमके हटा कऽ जियो अखन इन्सर्ट केलहुँ हँ, तऽ अखन जियोपर हमर सिम आब कंटिन्यू जियो रहतै, ठीक छै। वोडा आइडियाके नेटवर्क हरेक जगहपर दिक्कत दैत रहै छै। ओना ई नहि कहब कि नेटवर्क खराब छै, वोडा आइडियाके नेटवर्क पहिलेसँ फार बेटर छै, हरेक जगह ठीक छै, लेकिन कोनो कोनो रिमोट लोकेशन एहन छै, जेनाकि इएह होटले कहि रहल छै, तऽ बगलमे ननौरामे लागल छै अहाँके टावर, ओकर बावजूदो एतऽ होटलपर कनि कनि इशू छै, लेकिन टावर एतऽसँ 1.5 किलोमीटर रेंज छै, टावरके एतऽसँ 1.5 किलोमीटर दूरी छै, ताहि लेल कनि इशू रहै छै। तऽ एहि चक्करमे हम वोडा आइडियाके हटा देलहुँ, ठीक छै। बहुत ज्यादा दिक्कत दैत रहै छै। तऽ चलो फेर फिलहाल तऽ ब्लॉग बहुत छोटे छै, एनाही छोटो छोट ब्लॉग हम बस कंटिन्यूटी रहऽके लेल कि भाइ कंटिन्यू रहू, ताहि लेल छोटो छोट ब्लॉग कंटिन्यू आब रहत। ब्लॉग कोशिश इएह करब कि डेली बेसिस पर रहै, ब्लॉग कहियो बंद नहि हो। हँ, तऽ जे सब आदमी फेरो एक बेर वएह कहब कि जे सब आदमी फेसबुक देख रहल छी ओकरा अखन अखन फॉलो कऽ लिअ। हम कहि रहल छी डेली, लेकिन कऽ नहि रहल छी। अहाँ सब इहो बता रहल छी कैलाकि हमर नहि फॉलोअर्स बढ़ि रहल अछि, नहि सब्सक्राइबर बढ़ि रहल अछि। ताहिके मतलब छै अहाँ देखै छी आ स्किप मारि कऽ चलि जाइ छी। कतेक एहन अपन जान पहचानवला आदमी छथिन, ठीक छै, जे देखै छथिन आओर स्किप कऽ दै छथिन। हमरा तऽ जान पहचानवला पर देखू, दोसर आदमी देखै छै ने तऽ चलू भाइ, कोइ दिक्कत नहि छै, लेकिन अपन जान पहचानवला जिनका जानै छी हम, अपन रिश्तेदारमे कते आदमी छथिन जे देखै छथिन हमर ब्लॉग लेकिन सब्सक्राइब नहि केने छथिन। हुनका सबके लागै छै कि साला सब्सक्राइब कऽ देबै तऽ की भऽ जेतै? अरे किछो नहि हेतै, 1-1.5 लाख रुपैआ नहि कमायब अहाँके एगो सब्सक्राइबरसँ, लेकिन कमसँ कम सब्सक्राइब कऽ दियौ अगर तऽ। बहुत आदमी, बहुत, हम की कहू, नाम नहि लेब हम, लेकिन एहन अपेक्षित आदमी सबके देखने छियै ने जे एकदम करीबी छथिन, रिश्तेदार छथिन, ओकर बावजूद ओ देखै छथिन ब्लॉग। हुनका हिस्ट्रीमे जाकऽ देखलहुँ, देखै छथिन लेकिन सब्सक्राइब नहि केने छथिन। तऽ बहुत आदमी एहन छथिन। तऽ जे भी हो, आब अहाँ सबके ऊपर अछि, लेकिन हँ, जे सब आदमी फेसबुकपर देख रहल छी से फॉलो कऽ लिअ, यूट्यूबपर देख रहल छी ओ सब्सक्राइब कऽ लिअ। जे सब आदमी हमर फेसबुक पेजपर फॉलो नहि केने छी, बी सी ब्लाइज डालबै तऽ फेसबुकपर फॉलो कऽ सकै छी, बी सी ब्लाइज डालबै तऽ अहाँ यूट्यूबपर सब्सक्राइब कऽ सकै छी, आओर साथमे बी अंडर स्कोर सिविलाइज डालबै तऽ अहाँके हमर इंस्टा I D मिल जायत, इंस्टा हैंडल मिल जायत, दू दूगो, दुनू अहाँके फॉलो कऽ लिअ, ठीक छै? तऽ बस लास्ट एतबे पर छलै। तऽ चलू फेर, अहाँ सब गोटाके गुड राइत। महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।